छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब मधुश्रावणीके पूजा कोना करब से बता रहल छी। देखियौ, मधुश्रावणीके पूजा करऽके लेल जहिना नहा सोना कऽ सबेरमे पूजा करलहुँ, आन दिन बैसै छी तहिना नहा सोना कऽ शौक श्रृंगार सब कऽ कऽ चूड़ी लहठी अहाँके बदला जायत। जे सासुरसँ एतै फेर लहठी से पहिरबै, लहठी बदला जायत अहाँके, नुआ कपड़ा सिन्दूर तिन्दूर सभटा सासुरसँ आयत सेहे पहिरब। श्रृंगार कऽ लेब, गोसाउनि बरमे गीत गाबि लेब, खीर बना लेब कनिआँ लए, तखन अहाँ बैसब। पातिल पुरहर, पुरहर नहियो बदलाइ छै तऽ पातिल बदला जाइ छै। पातिलके तरमे धान धऽ कऽ रातिमे अहाँके को रहत, कोबर सब लिखा गेल, सब हटि गेल रहत, रातिमे सब चीज बनि गेल रहत। धान धऽ लेब पातिल तरमे, दीप लेसब चौमुख दीप। पुरैनमे पुरैनके जे रहत, पुरहरमे पानि रहत, से हटा कऽ दोसर पानि भरि कऽ ओहिमे कलश धऽ कऽ कपड़ासँ झाँपि कऽ धऽ देब। तखन जा कऽ अहाँ बैसब। 60के नवेद अहाँ 60 ठमन धऽ देब। ओहिमे जतेक रङ्ग रङ्गके नवेद रहत से सब धऽ देब। गौरीके नवेद पसारि लेब। तखन मानिके पातपर बिछा कऽ हुनका विषहारा सबके बिछा देबनि, विषहारा सबके धऽ देबनि, पूरा मुँहे कऽ कऽ बैसा देबनि हुनका। तकर बादमे अहाँ पहिले पूजा गौरीके लेल सब व्यवस्था कऽ लेब। सोहाग मथऽवाली बैस जेथिन एकटा कोनामे साड़ी कपड़ा पहिर कऽ। जते गोसाउनि बरमे गीत भेलाके बाद जते लोक छथिन से सब बैस जेथिन। तखन अहाँ पूजा पहिले करब जे अक्षत लऽ कऽ पहिले पूजा करब अहाँ गणेश जीके। ओम कलश गणेशाय नमः कहि कऽ हुनका अक्षत चढ़ायब, हुनका फूल चढ़ायब, हुनका जल चढ़ायब, हुनका दीप देखायब, हुनका धूप देखायब, एकटा नैवेद्य धऽ देब ओहिठुमन। तखन अहाँ पातिलके पूजा करब, ज्योति नमः कहि कऽ हुनका पर अक्षत फूल सब धऽ देब। तखन जा कऽ अपन अहाँ गौरीके पूजा करब। गौरीके पूजा भेलाके बाद अहाँ चनाइके पूजा करब, बरसीके पूजा करब, अहाँ लिलीके पूजा करब, दहीके पूजा करब। ओहि दिन कतेक पूजा होइ छै से कहि दै छी। कुसुमके पूजा करब ओहि दिन, महादेवके पूजा करब ओहि दिन। एतेक पूजा ओहि दिन अनिवार्य छै। आब लोक ऊपरे ऊपरे करेतै तऽ ओकर अलग बात छै। एतेकके पूजा केलाके बाद तखन अहाँ विषहरा लिखब। केचुआ हाथमे रखने रहब, तखन अहाँ विषहरा लिखब। विषहरा अहाँ लिखब, ओहिमे गीत हैत। काजरसँ, सिन्दूरसँ, पिठारसँ, जाइ जुहीसँ, सिन्दूरसँ, सभसँ अहाँके विषहरा लिख लेब। विषहरा लिखलाके बादमे अहाँ लाबा दूध, लाबा चढ़ा देबनि। लाबाके बाद दूध धऽ देबनि, मन्त्र पढ़ब जे हौ बाबा सपनी खेलाओल ओ देत लाबा दूध, सपनिया बैरिन भेल पिया लऽ जायब बड़ी दूर। तीन बेर दूध धऽ कऽ तीन बेर मन्त्र पढ़ि कऽ तखन अहाँ नीमके पात चढ़ा लेब विषहरापर, दूभि चढ़ा लेब विषहरापर। तखन जा कऽ अहाँ नेबो गाड़ि लेब विषहरापर। चनाइके पूजा हैत तऽ उज्जर फूलसँ, उज्जर चाननसँ, उज्जर अक्षतसँ चनाइके पूजा हैत। कुसुमके पूजा हैत, कुसुमके फूल नहि अइ तऽ गेन्दाके फूलसँ पूजा हैत सिन्दूर लगा कऽ। अहाँके बौसीके पूजा हैत तऽ सिन्दूरसँ, नहि तऽ रोलीसँ पूजा हैत, उज्जर चन्दनसँ नहि हैत पूजा। लिलीके पूजा हैत अहाँके सिन्दूरसँ, दैके पूजा हैत अहाँके सिन्दूरसँ। साठिके पूजा जे होइ छै ओहिठमन, साठिओके पूजा अहाँके सिन्दूरेसँ हेतनि, साठिसँ जे छथिन से। तखन अहाँके ओहिठमन दही चाउर चूड़ा चिन्नी सब रहब धऽ देने। जतेक डाली सब रहत से सब रहब धऽ लेने, जतेक दही सब रहत उसरगऽवला से सब रहब धऽ लेने, मिठाइ सब धऽ लेब। पूजाके पूरा पूजा करऽके टाइममे खाजा लड्डू सब मिठाइ सब अहाँ सब धऽ लेब। तखन ई सब पूजा अहाँके भऽ जायत। केचुआ हाथमे लऽ कऽ अहाँ फकरा सुनि लेब, जतेक फकरा छै से सब सुनि लेब। फकरा सुनलाके बाद अहाँ कथा सुनि लेब। कथा सुनलाके बाद गणेश जीके कथा, सिरका राजाके कथा, कथा सुनि लेब। कथा सुनलाके बादमे तखन जा कऽ अहाँके से फूल छिड़िया लेब। फूल छिड़िया जाइ छै, फकरा दोहा भऽ जाइ छै, तखन जा कऽ अहाँके टेमी पड़त। तखन टेमी पड़लाके बादमे तब सिन्दूरदान हैत। सिन्दूरदानके बाद अहाँके चुमाओन हैत। चुमाओनके बाद तब सोहाग, सोहाग मथऽवाली छथिन से उठथिन। उठि कऽ आब जे नहि रहै छै टेमी पड़ऽवाली, सोहागो मथऽवाली एक्केसँ करै छै, तऽ अहाँके तखन सोहागवालीके उठऽ पड़तै। सोहाग तखन नहि मटेतै, सोहागवालीके उठि कऽ टेमी देबऽ पड़तनि। तखन सिन्दूरदान जिनका होइ छनि से सिन्दूरदान करथिन। सिन्दूरदानके बाद चुमाओन हेतनि। चुमाओनके बादमे फेर कनिआँ खोँइछ देथिन सभके। खोँइछ देलाके बादमे अपन अपनो पहिले खोँइछ लेथिन, तखन सभके 5टाके, 11टाके, 7टाके, 9टाके सभके कनिआँ खोँइछ देथिन। हाथमे उजरीसँ उठा कऽ तीन बेरके खोँइछ देथिन। तीन बेरके नहि तऽ 5 बेरके, 5 बेरके खोँइछ देथिन। एकर बादमे जा कऽ कनिआँके भगवतीके गोर लगथिन, बड़का जेठकाके गोर लगथिन, पण्डिताइनके गोर लागि कऽ पैसा देथिन। कनिआँ बर दुनू गोटा गोर लागि कऽ पैसा देथिन। बड़का जेठकाके गोर लगथिन तऽ सब गोर लगाइ हुनका देतनि। तखन जा कऽ ओ साड़ी जे छथिन से ऐँठ भऽ जाइ छनि। उएह साड़ी पहिर कऽ सङ्ग बैसथिन। जतेक सोहागिन छथिन हुनका सबके सङ्ग बैसेथिन आ सङ्ग बैसा कऽ हिनकर पूजाके समाप्त रहतनि। ओहि दिन भऽ गेल। रातिमे साँझ कोबर हेतनि। भोरमे फेर सब जतेक फूल पाती छै सब गौर तौर सबके भसा कऽ तखन जा कऽ निवृत्त होथिन कनिआँ, तब जा कऽ भोजन पानि अपन करथिन। तऽ अपने सबके ई पूजाके विधि बता देलहुँ हँ। किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी। हमरा जरूर कहब, कोनो चीजके हैत तऽ हमरा मैसेज द्वारा सूचित करब, अपने सबके बता देब। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, जय शेरावाली मैया, जय शक्ति स्वरूपा पार्वती मैया। हमरा तरफसँ मधुश्रावणीके अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके शुभकामना। नीकसँ पूजा करू आ नीकसँ बढ़न्ती करू। जय मिथिला, जय माताजी।